के चाही। भौजैया आबैते कैले छौ तोरा मतारी के भिन बकरा तोरा तोरा कथी कहै ए छै हमरा भौजाई के? भौजाई पे नहीं जियो समझलिए ना तो ठोट दे के रगड़ देबे हां रगड़ ना, रगड़ रगड़ दे ना। रगड़ छोट हां रगड़ देबे करबो छोट छत छोट जकर छोट मोटकी छत छोट मोटकी। ना त तोरा हम हाँ ठीक छौ माय हम समझ गेलियै तोहर बात जे कहै छै ना ठीक छौ रख दे देखै छी केना न दै छै जो बेटा खेल दूरा पर नहीं जाइए बुझले आइ हे देबै कि नहीं हमर जमीन बंटवारा नहीं करबै जमीन हाँ जमीन सपना तपना देख लिया सुतल चलिए सपना घर में तपना त नहीं हम केना लोग रात में सपना देखे छी अहाँ दिने में सपना देखे छी हम अलगे रहे ला चाहे छी अहाँ से अहाँ से हमरा पटरी नहीं चोखैतै है दिमाग उमाग खराब यऽ अहाँके हाँ हमर दिमाग नहीं खराब आँय? अहाँ के दिमाग डेढ़ महीना अयला नहीं भेला आब कहै छी भिन भटरा होय के सोच लेलियै जे भिन बकरा होइए के रहबै भीन भट रहो चाहे कुछो भट रहो मगर हमरा अलगे रहे के बस हम कह देलिए तो कह देलिए हाँ तऽ रहा दिया हमरो साँय के आवा दिया अहाँ अपनो साँय के बजा लिअ आ तकरा बाद एगो बात कहू लाज धो के पीने नहि छी घरवाला अहाँके किछो नहि कहलक जे हमर घरवाला एहि परिवार के लेल एहि आश्रम के लेल की की कलकै नहि कलकै जे आ ये हम के लाज धो के पीबै हमरा साय आ साय से कोई मतलब नहीं है हम खुद बंटवारा करबै अहाँ से बंटवारा अभी के अभी लेबै ओ जमीन तऽ अहाँ मोख्तार हो गेलियै एहि घरमे हमरा अयला भेलै 12 साल तऽ हम मोख्तार नहि भेलियै आ ई मौगीके डेढ़ महीना अयला भेलै तऽ ई मोख्तार भऽ गेलै आब ई भिन करबै तऽ एकरा कहे पर ई घर चलतै ई घरमे कथी भिन बखरा हेतै घी घर चलक चाहे ना चलक अब भीन भक रहोक चाहे ना होक आ हम कह दै छी अहाँके हमरा घर के बंटवारा चाही तऽ चाही समझलियै एहन नहि होइ छै एहने होइ छै धूरे धूर में हमर साया रजले है पेट काट काट के घर पर खार नहीं रहा है तो चादरा रखा के बेर में कहल के 1500 की रुपया घट हमर गेल साय है। नहीं अरजले हाँ, खूब हमर की। साय कमा के ना देले हाँ, है खूब की। हाँ, 1.5 महीना पहले आले तो तू तो नहीं खूब देले बुझै है। छे। की बुझै छियै ने तोहर की तोहर घर वाला सोरी घर में जब जन्म लेले रहूं तहिए से कमाए लगलो पैसा के गड्डी के गर्मी ना में कमाइ बतिया। छै अहाँ तऽ ओहि बड़का से। गोटी कमा के ई रखने तू छी। नहीं बाजै छै के तोहर बाजै बहिन छै? मतारी जे कान भरै छै से बाजै छै फेर हमरा बहिन मतारी पर बुझले? नहि जइयौ समझलियै हमरा से एना एना तू गप करबे हाँ, तऽ केना गप करबै? हाँ? केना? एना केना गप करबै? भीन चाही बखरा चाही एकरा खिदनी भीन आ बखरा एना नहीं बखरा होइ ना छै तऽ की? भीन आ कह दै बखरा ई सोच केना लेलकै जे भीन बखरा होबै भीन आँय? बखरा होबे सास के जकाँ चाही। सास जकाँ के पालकी से उतारली सास कहै छै जकाँ। चुमा के आ ना से देखू कहै तऽ 1.5 महीना आयला ने भेलै बैगन के टैगन करे लागल तऽ बैगन के टैगन नहीं करते तऽ की हैं? करतियै हाँ? है तोरा नहिरा में एहने होइ छौ गे नहीं रे आबे नहीं हमर भौजैया ससुराल में आबैते होइके चाही। भौजैया आबैते कैले छौ तोरा मतारी के भीन बकरा तोरा तोरा कथी कहै ए छै हमरा भौजाई के? भौजाई पे नहीं जियो समझलिए ना तो ठोट दे के रगड़ देबे हां रगड़ ना, रगड़ रगड़ दे ना। रगड़ छोट हां रगड़ देबे करबो छोट छत छोट जकर छोट मोटकी छत छोट मोटकी। ना त तोरा हम पटक पटक के मारबो झटका दे की बुझै छै तू गे जे की बुझै छै की बुझै छै की बुझै छै की बुझै छै गमे आग गे मोटकी पातर दुबर देख के हमरा छेड़ देली देखै छी। कहीं के आंसू कपार फाड़ कपार फाड़ देबो मुखिया तू आई बेलवा हम- से तोहर हम मार- जान फाड़ देबो मार। मोटकी कहीं के मार मार छोड़ दै छी, मार, से मार, बुझै छै। छोड़ दै छै ते बुझै छै भी ना बकरा जो भी ना ना समाज के बकरा। कहिए एक लोया समाज थूक के। धऽ देतौ तू जो कहियई एक लोया थूक नहीं धऽ देलक तऽ एने आ हे नहीं आ गाछिया जलमल चुपचाप से हमर जमीन दियौ ए लीहे नहीं कही मसूरी फटकी है माने कि- केरैया सोचै छी सब जमीन मा लेके अपना बेटवा के नाम कऽ दू ना ये किया? आ हमरा भगावे के सोचै छी के भगतौ तोरा किया भगतौ अहाँ सोचै छी समझलियै ओ, ए एने आ। जो ने नहीं जाओ डाइनिया लग डैनिया लंग बुझले डैनिया साथ के जाके मुंह फोड़ देबौ हां डैनिया भक्सनिया तो अपने दूसरा के ना किछु कहै कहै छी। छी अहाँ बाझे रहबे तू एहन बाज। अतबा हमरा बच्चा के देखे जेबै तऽ बाझे रहबे बाज रहबै ना तऽ बुझले? फेर हँसियो ना हमरा जात समझलियै ना बाझे रहबै कहियो हमरा जरूर होतै हमरा बच्चा के देखे जगियारी पड़ता हे दिन कर दीनानाथ हमरा बच्चा के देखे जे हे जब तू दिन कर दिना ना जब अपन ले केकरो बना। बच्चा के देख के नहीं जरै छियै आ ई देख धोछी के हमरा जमीन बांट के न दै छै जमीन एकर नीमन बांट होतै के? नीक नहीं होतै हां जमीन बांट कह आ दै तोरा हिस्सा में आग नहीं लगा दियो तोरा हिस्सा में की कहै छै तोरा हिस्सा में है कि नहीं तोरा दियौ? तोरा हिस्सा में कहै छै जे टुनकी के आश्रम नहीं बना दियो से फेर कह आँय? दै छियै चुपचाप से बांटियौ ओ ले ले कह दै छियै लिए तो ककरो कहिया ही नहीं। लेबै लेबै जरूर ले ले जब तक मर्दावा सब नहीं हो तब किछ नहीं हुआ वाला मर्दावा से हमरा कोई मतलब नहीं हमरा चुपचाप से दियौ तऽ दियौ जाइ छी अब कहे सबके हाँ, समाज में जाइयौ। लोग जानते ना जे केहन घर के ननटीनी छै तो ठीक छै जाइयौ चलते यूं ही रुक जाता आ एना छोड़ देबै आइ के मौगी हमरा भौजी। तोहर बैगन के टांगल ए की भेल हाँ बउआ की भेल रे की हो तऽ की कहू हम बाप रे मन फकफकाइया की कहू काकी एहन जुलुम कहियो देखलियै अहाँ नहि, आँय? नहि। नहि नहि देखल जाउ ने गोटा बटाइ छै हाँ। की कहू बौआ हाँ। मन हक पक भेल है हाँ। भनसा कैली आलू में भाटा के तरकारी आ भात सेहो नहि खैली आ बच्चा के दूध गरम छी चूल्ही में धैले सेहो नहि खैली ओ धोचिया जलमल धोचिया जलमल जकरा पालकी से हम उतारली देखै छी अथी भेल छी बेचैन भेल छी माथ पर नुओ नहि धैले छी से हमरा की केलक आ झोटा झोटी हमरा से केलक कहू तऽ के नहि छै कनिया हाँ नानकी के बाह नानकी के बाह नहि छै उ माय छी नानकी के उ माय हम सब तऽ पहिले अहाँ सबके कहै छलियै कि जे उ गाँव के जे लड़की सब केना होइ छै अहाँ सबके नहि पता दूगो बहिन तऽ बगल में बसल छै ने देखै छी एकदम भर दिन महाभारत होते रहै छै दोनो हम गोरा की में। जाने गेली बौआ हम तऽ कहली सरदुआ हमरा देवरो के खाइ पिए दारू पानी करै तऽ हम कहिए कि बियाह करा देती तऽ टेंशन होतै नहि करतै देखलियै बियाह करा ए देला, आखिर में बाहर गेबे कलै सरदुआ लेकिन पहिने नहि गेलै ने नाकन कटि गेलै या कहै छै झोटैली चलि एलै माथ पर तऽ हमरा बच्चा के धैले एल मार देलक आ घीच के कते दिन बाद ही हमरा बच्चा भेलै से तऽ बुझल ने अहाँके हाँ। हे दादा दिन करतो बुझिया बाझे रहि जाय उमंग जरौनी बेटवा सरारी के बेटी देखिया रह जाय अहाँ भैया ओहिना के फोन करके नहीं बता देली ई सब बात ड्यूटी में रहै छै बड़ा बेचै छै ने तऽ केमरो केमरो सोसाइटी में घूमैत रहै छै आब साँझ में अतै तऽ कहबै हमरा निकललै या नचै छै हमरा की कहै छै हमरा भीन हुआ के है हमरा भीन हुआ के हमरा बंटवारा कऽ दे ई सब तऽ हमरा गलत बात छै बंटवारा ना। देखू हमर दिमागे उड़ गेलै बौआ हाँ। हम कहली कि जा मौगी दिने में सपना तऽ नहीं देखे लगलै हाँ। जे बात हम नहीं सोचलियै कहियो आई 12 साल बसला भेल हमरा की हाँ। आ से मौगी के डेढ़ महीना नहीं आला भेल आ से केना कहै छी बंटवारा के नाम ओए तऽ कहियो। अहाँ एते दिन से हमर छी कहियो- घर वाला के हाँ। हमर धूरे धूरा रजनी है की आइ 10 कट्ठा जमीन होते एतबा करै छै तू आ 10 बीघा रहती तऽ की करते के धोचिया जल देखियौ। आँय आ से हमरा बच्चा के झोटा झोटी भेलै तऽ बच्चा के एक एक मार देलक आ केना नहीं कोढ़ी फुट जतै से कहियो तऽ बौआ ओए जाइ तऽ। छी मुखियाबा के कहे अहाँ आ एते उ दिन डीलर से- बाजे बेसी बजैत रहै छी मोहक पता ओकरो घीच के लबै अहाँ एते दिन से छलियै कहियो झगड़ा झुगड़ी कुछ नहीं सुनै आँय? छलियै के तऽ दुकान आइ के आबे छी? ते बस तांडव मचा देलकै आँय? अहाँके घर में तऽ अहीं ना नहीं कहियौ तो मेंबर मुखिया सबके जाके बोलू पंचायती बैठाओ सब पंच वाला सब कुछ फैसला कर देते वएह हम केना करबे नहीं करबै। मानते हाँ अखन हमर घर वाला नहीं छै तऽ हमरा एना दबोचतै हाँ, हाँ, तऽ? हमरा भगबैया नहीं है हाँ, तऽ? हमरा की कहै छै तो चाहै छै कि नहीं देबै ना भिन कऽ के बकरा कऽ के नहीं देबै एकर हक हिसाब के दुनी बेटा ला तू रख लीजिए ओकरा ओकरा जमीन जथा में आग नहीं लगा देबै तऽ? लूटी नहीं लगा देबै हम ओकरा बकरा में कुत्ता से नहीं हगवा देबै ठीक छै जाओ हम हाँ? मेंबर मुखिया के सबके सबटा बात हम कर तऽ दियौ जाय जाओ। जाय ना बेटा मातारी आई उपासे छियै ओकरे नामे ओहि धोचिया जलमल के नामे आई डीलरबा बहक पता जे नहीं जतै पंचायती में तऽ एकरो देख लेबै आई हम आ कुल आई गहूम चाउर बटनाइ आई छोड़ा देलियौ तऽ तू बुझ रखिए आई आई हमहूँ निकलले छी फरिया वाला भो हेतै भिन बकरा तऽ हेतै आई कराइए के रहबै हमरा जतबा मिलतै हिस्सा में हम ततबे में रहबै चल तू जेना कहले रहले ना तेनाहिए कैलियै कथी कहै छै मोटकी से लड़ाइ भए गेलो अभी हाँ खूबे झोटा झोटी खूब पटका पटकी भेलै हँ खूब गाड़ा गाड़ी खूब भेलै हँ हाँ नहीं देते कैसे ओ गेलै पंच में बोलावे गेलै हँ कनिया हाँ के भेलै राखू कतऽ माय। नैहरा बात करै छी हाँ नहरे बात करै छी बैठू अच्छा ना अच्छा अच्छा बैठले तऽ छी हाँ और बताबू एना केने कनिया सुनलियै कि हम अहाँ बँटवारा चाहै छियै हाँ बँटवारा चाहै छी ना भन्ने चाहै छी ठीक केलहुँ हँ हम तऽ अपन ससुरा आयल छलियै ने शादी अहाँ कऽ हमरो कऽ। पक्ष में छियै? हँ, हम जे ससुरा अपन आयल छलियै शादी कऽ के नया नया मे हाँ। बीसे दिन मे हम अपन बँटवारा कऽ लेलियै सएह के कमायल बीसे दिन मे? हँ बीसे दिन मे गे माय, अहाँके तऽ 1.5 साल भऽ गेल हँ नहीं अभी 1.5 साल नहीं ने भेलै अच्छा हँ। 1.5 महीना हँ 1.5 हाँ। महीना शादी के भऽ गेल 1.5 महीना हँ। भेल जाइ छै हाँ हुनकर तऽ शादी के 12 साल भऽ गेलै हँ हाँ ओहि ला मोटकी नहीं मोटकी के नहि चलऽ देब बुझलियै नहीं देवे नहीं देवे चाहे छै साफे नहीं अभी झोटा झोटी के गेलै पंच के बोलावे कन्ना न टिनिया डरतै। लेखा नाचते नाचते गेलै हे पंच के बोलावे ओकरा समझलियै? नचा दियौ अहाँ अपन हक हिस्सा लऽ लेब हाँ, बुझलियै केनाहियो। बहुत तेज लेडीज छै हम बुझै छियै हम जानै छियै ने हाँ, तऽ अहाँके तऽ एखन 1.5 महीना भेल अहाँ की जाने गेलियै नहीं हम नीक काम। चाहै छी कि केनाहियो ओकरा से ना हाँ। हम जमीन लइए के रहब हम बहुत नीक काम नहीं करै तो छी। हमरा से सोचे कि हमरा बेगा दी हाँ। अपना बेटवा के नामे सब जमीन कऽ दू तो हम बौआते रहम दूसरा एना- दूसरा के दुहारी जात हाँ, रहम सही निमन कहै छी। लागी नहीं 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 निमन हाँ, लागी। नहीं निक अहाँ लागी सही कहै छी एना नहीं हुअ देब ठीक अहाँ अपन हक हिस्सा जते हेतै पिछलो में सुनलियै हम जमीन रखने यऽ तो अहाँके बीसे दिन में कैसे भे गेलक सब हाँ हम तऽ अपन सास के तऽ हुर के मारलियै खूब मारि हमहूँ मारबै ने आदमी के भगा मोटकी देलियै। है हम ना जीते छियै ते से कि मोटकी के तैयो हम पसार पसार के मारबै देखियौ लाते लाते हमहूँ मारबै छलियै एनाही पातरे एखनो तऽ पातरे छियै की करियै लेकिन तैयो साड़ी एना के बान्हि के मारलियै हुर हुर के हमहूँ ने मारबै केनाहियो कि स्याय या स्याय के फोन कऽ के कहै छै स्याय के बोला कि हमरा स्याय ओकर बताओ स्याय सब की बांट के करतै? देबो। हम कहली नहीं, स्याय के में जरूरी नहीं ओ। है, हम केनाहियो लइए के रहबो त लइए के रहबो। लइए के रहब। हाँ। ओ एते तऽ और नहि देत, बुझलियै? लऽ लेब। हाँ, ना जेना हैत तेना ओकने लऽ लेब। मर्दावास के में नहीं आवे देबै, हम नहि, नहि, अपने से लड़बै, हम अपने से लेबै। हाँ, बहुत चाहे नीक। जहाँ जाओ। हँ, ठीक कहै छी। हाँ। तऽ ठीक छै कनिया, हम जाइ छी। जाइ छी, बैठो ने, चाय बना। नहि नहि, आब चाय वाय की पीबै, जाइ छियै, घर जाइ छी। ठीक छै। आ लेकिन अहाँ अपन हिस्सा लइए टा लेब। ना ठीक? लेबै। हाँ, अहाँ छोड़ब नहि। देखू, अहाँ पक्ष में छी तऽ जरूरे लेबै। अहाँ पक्ष में रहियो वा नहि रहियो, अगर रहबै तऽ और बढ़िया है। आ मौगिया मोटकी से ना केनाहियो कहि के ना हम लइए के हाँ, छोड़बै ना जमीन। लेब, छोड़ब नहि। खेत में, जमीन छै, में, ठीक घर में, घरारी में, सब में लेबै। ठीक छै, तऽ जाइ ठीक छी। छै, ठीक छै, जाइ। जाउ। ई सब कते गलत बात छै, नया नया कनिया से अपन बात। हक हिस्सा लऽ लेतै। कतऽ जाइ छै बौआ? देखिए ना, सुनलिए एकर बात, की कहै छै, ललिया भौजी के बात? हँ। हाँ। हँ, सुनलियै। हँ हँ, हमरा तऽ सुनलियै। पता छै। कथी? कनिया कते नीक काम करै छै, बहुत नीक काम करै छै जे अपन हक हिस्सा लै छै। अहाँ, हम कथी कहै चाहै छी, अहाँ कथी कहै छी? कथी कहै हम कहै छी छी? ललिया भौजी के सारे ओ अन्याय करै छै, अहाँ कहै छी नीक करै छै। अन्याय करै छै? कथी के अन्याय? हमर शादी भेल छै तऽ 20 दिनमे हक हिस्सा हाँ, ओकर जेना तऽ जेना 1.5 महीना अपने छी तेना सबके समझै छी ने की? कथी अहाँ जेना छी? 20 दिन में भिन भए गेलियै, तेना ओकरो भिन करै लए चाहै छी ने की? ओ तऽ गलत बात छै कि जे कोइ आयल छै तऽ अखनी नया घर में आयल छै, ओकरा संगे रहू, मिलजुल के रहू। भिन तऽ होइ छै, एहने बात नहि छै। आब ओहन सिचुएशन होइ छै तब आब आबै के अभी एको महीना नहि भेलै तऽ भिन भए जेतै एहि जगह सबके। एक बुझै छी। महीना 1.5 महीना भऽ गेलै तऽ की लगतै भेलै तऽ 1.5 महीना भए गेलै? लगतै नहि तऽ अपन हाँ, हक हिस्सा? हक हिस्सा लेतै नहि तऽ? मोटकी मौगी के दऽ देतै सबटा बेच हाँ, कऽ, ओकर बेच के। बेटा के नाम कऽ देतै। हाँ, की? नाम कर देते ने। जेना अपने छी तेना सबके बुझै छी। काल्हि ओकरो एहि सबके बच्चा- द्वारे तऽ पूरा टोला मोहल्ला बदनाम भए जाइ छै। कथी बदनाम की हेतै? बदनाम नहि होइ छै? बहुत नीक काम हाँ, करै बहुत नीक काज छियै करै छी। अपने जेना भिन भए गेलै तेना एकरो जाके कान फूसा तऽ करके हैब ने, तऽ एकर हैब मतलब ओकरा ने। अहीं भड़का लै छी जाके। हम भड़केबै की? अहीं भड़का लै छी। ओ तऽ अपने हक हिस्सा लै छै तऽ सोचलियै कोनो बात नहि, हँ, लऽ हाँ, लिअ ले कनिया, ले लऽ लिअ, लिअ हाँ, लऽ कनिया। लिअ ना। और नीके यही छै सब के कारण आज तक हम कुमारा छी, बियाह नहि करै छी, यही सब के कारण। बियाह कि जे हैत तऽ- अयतै अयतै तऽ कनिया हमर घर से भिन भए जेतै, हमर घर में झगड़ा लगा देतै। बियाह हेतौ तखन ने बियाह करबौ ना तू, बियाह हाँ? नहि हेतै। कते अगुआ आबै छै, हम घुमा दै छियै, हमरा नहि करै के छै अखनी बियाह के दियै। पुछतौ तोरा? हाँ, तोरा के पुछतौ? तोरा? कियो ने पुछतौ। ना, ललचायल छौ। ललचायल छौ। कते नीक तऽ भिन होइ छै, हो दिहे ने, तोरा की जाइ छौ? हो की दिहे। जाइ छै? हाँ? बेसी तू जानै छी? हाँ, अपने अपना तऽ घर फोड़ फाड़ देलियै, अब दोसरो के घर फोड़े में लगल छियै। हम क्या फोड़ब? हम तऽ अपन जथा जमीन जतऽ हाँ, छलै, अपना सब तऽ ले लऽ कऽ लेलियै, साइड भऽ बूढ़ा गेलै। बुढ़िया के, अपना दियाद के सबके तऽ अलग करिए देलियै। आबे आते ही आते घर में महाभारत कर देलियै, अब ओकरो घर में एही जाके महाभारत लगबै छी ना। बुढ़बा बुढ़िया के नौकर छै कि जे बना बना के खुएबै? ना, नौकर नहीं छै। बूढ़ा बुढ़िया जते बचपन से जमीन सब जे फोड़ आर के रखलियै, बेटा के पढ़े ले लिखे ले, नौकरी चाकरी दिला देलियै, तऽ की एही ला कि 2 दिन में एते पुतोह और आके हमरा घर में महाभारत कर देते, भिन कर देते सबके? शादी भऽ गेलै, आब बेटा पराया होइ छै, बुझलियै? हाँ, बेटा पराया होइ छै। आब हमर आ भऽ बेटी गेलै। जे पराया नहि होइ छै, बेटी अपना धन होइ छै ना, कि बाप के बेटा के संपत्ति जाओ आ ससुर के सब संपत्ति हड़प के ओकरा से बीनो के सब अलग करके ले लियो। अहाँके दिमाग सठिया गेल ये बौआ, बुझलियै? ना, हमर दिमाग सठिया गेल हाँ, छै। ओकरा हक हिस्सा लेबाक छै, लिअ दियौ। चल अहाँ जाओ, नहि पड़ू उल्टा बीचमे। पुल्टी बात कहै छोड़ि छी अहाँ। दियौ। बोले के अहूँके तऽ बियाह कथी दान ना भऽ है। जायत, आइ नहि काल्हि। अपने जेना छोड़ि छै दियौ। तेना सबके बुझै छै। नहि कर, हमरा नहि की करो, यऽ? नहि करो। बहुत केहन केहन आदमी सब छै सर, आबै छै आब दोसर के घर में, अपनो घर में फोड़ फाड़ कर देले, एकरो जाके चढ़ा देलकै। एकरे काज छै ओकरा फोन फान करबे के चक्कर में। बाप रे बाप, केहन जमाना आबि गेलै। कहू तऽ, अपना तो घर फोड़ फाड़ कर ले, दोसरो के घर फोड़ फाड़ कर दै। ताहि दुआरे हम सर बियाह नहि करै छी, नहि करब हम बियाह, नहि तऽ हमरो घर में आके एनाही महाभारत हेतै। आब जे दादा सब अबै छै ने तब बुझतै। अबै छौ, अबै छौ, अबै छौ दादा नाना सब। आइ बँटवारे करबै भी तऽ नीके जकाँ होतै। ले खेल। की कहलकै? अबै छै। मुखिया सरपंच, हाँ? अबै छौ तऽ अपने बतियैहे। की हम बतियेबै? अहाँ बतिया के नहीं एली से अभी तऽ तोरे ला बतिया गेल छलियै गे हम? भैया कटनी, तोरे ला बतिया गेल तू छलियै? भैया कटनी। हाँ? तू पापा अच्छी बहुनी। भाग आब, जो अपना दुआरी पर। कल हम जाओ अपना दुहरी पर? ना, हमरा से तो हमरा हमरा हिस्सा- से के बह हमरा छै। हिस्सा हम भावो करब। नहि छै बड़का के, बड़का के बह छै तो। हिस्सा। बड़का के बह छै, बड़का के एकटा बह नहि छै, दोटा दूटा बह छै, अहाँ एकटा छियै हम, छोटका एकटा के तो। बो। अहाँ छियै छोटका के बो, अहाँ छियै, ओहि लागि कहै छी न भाय। हमरा से झगड़ा नहीं कर, हम बेमारी झगड़ा वाला नहि आदमी करू छी। तऽ कथी? आबे दही, दादा से नाना सब आबै छौ, ना, बंटवारा छोड़ भऽ देतै। जेतौ। तू बंटवारा ना करबाबै चाहै बट छै हाँ तऽ बंटवारा ना तऽ किया हमरा के केनाहियो चाही। हमरा नहि चाही कि हमरा ई अथी नहि चाही। हाँ, हुअ दही। हमरा चाही तऽ चाही। हुअ दही। तोरा बात पर हम जे नहि होइ छोड़ छै देबै। से भगवाने के मर्जी से होइ छै, हुअ के भी चाही, होय दही। नहि होतै। आइ तोरे नामे आई बेटा महतारी दुनू तऽ हम रहबे करबै उपास से, हाँ, लेकिन रे, नीक चाहे नहीं होता, कुछो। नीक हमहूँ नहीं तऽ होता। उपासे छियै हे बेर में। दाता दिनकर, हमरा दुनू बेटा महतारी के हे भूखले रखले दीनानाथ, ह भेल हे बाबा भनसा पर। दिनकर। भनसा हमरा पर एकरा तू देखिया तू- पेट तू में देखियौ, कछबी तू पेट में देखियौ। कछबी नहिरा हाँ, सस तोरा नहिरा हाथ पर नहिरा ससुरा। नहिरा के लोग उसरीडी भ जाए तोरा हो हमरा तो बेटा नहिरा के देख के जरै उसरी। छो जरले बना बांझे रहे बांझे तोरो रहे जरे ना बांझ जे बांझे रहे तुहे बांझे बांझे रहे तोहर जिंदा रहता देखा छौ बच्चा के हमरा तुहे कथी रह कथी लइका कान में बानी। कऽ देले है ढोचिया तुहे जरमन रहिए सब लइका बुझा। बानी, छोड़ मोटकी के जे बहिन जाइ के। छियै ना से एकरा कान में किछो कऽ देने छै हाँ, हे दिन की रे, की रे, हे? छुआइत होबै ई तब सब नीक ना। बात छै अहाँ सब बौआ जे जी आउ ने बैसू ने बैसू ने की ई सब बात सुनै छी कि ई सब नीक बात छै अहाँ आते ही बस घर में जे महाभारत लगा देलियै अहाँ एक तऽ जानै छी अखनी भाई सब घर में नहि छै अहूँ के साई घर में नहि छै एकरो साई घर में नहि छै अरे कथी ओकरा लग जाइ छै आइ तब ना। कथी ओकरा एकरा धऽ दियौ ने एकरा बुलाबे के वाला कते एकरा धऽ दियौ ए, बाबू एकरा धऽ दियौ एको बेर एको गो बात तर होय दै छै से सुनै छियै ने हाँ? थुक धरवा ई सब तऽ लिअ। बात नीक नहि छै ना जे अखनी जे अहाँ भिन वाला बात कहै छी ना अहूँ के घर वाला छै ना एकरो घर वाला छै आर आबे के अहाँके कई दिन भेलै आ अते दिन से भौजी यहाँ रहै छै 10 साल 15 साल भए गेलै एकर आज तक घर में एकटा हल्ला नहि भेल छै आर हमरा अहाँ ओइसे केओ मतलब नहीं है हमरा केनाहियो चाही तऽ चाही ठीक आर है अहाँ आते ही घर में महाभारत लगा देलियै अहाँके आब दूओ महीना नहि भेल छै अहाँ भिन कहै छी आ जमीन जमीन जगह लेबे के ताल में छी अहाँ हाँ कहू तऽ भऽ ई सब जेतै गलत सेहो बात छै नीके होतै। हाँ हमरा चाही केनो हालत में चाही जमीन हमरा नहीं चाहिए ई सब कि गलत बात छै समाज में रहवा के चाही तऽ ई सब नहीं करवा के चाही करे के हाँ? चाही नहीं एक जन के किया? देखा देखी सब समाज में खराब भी जाइ किया छै ना सब करे सीख के जाइ छै चाही? नहीं हम जमीन लेबै केनाहिए लेबै हम नहीं जानै छी कुछ सुनियो हमर बात सुनियो आगे जमीन लेवा के चाही ना? बौआ एगो बात कहू गोतिया दियाद के हिस्सा कोनो आइ तक ले लेलकै नहीं देखिए जकर जे अहाँके हिस्सा जे रहै हिस्सा छै जते छै ओ तऽ अहाँके भेटबे करत चाहे आज मिलो 10 साल बाद मिलो 50 साल बाद मिलो लेकिन ओ तऽ अहाँके जे छै तऽ ओ तऽ मिलबे करत नहीं अहाँ ना बीच में बजियौ समझलिए ना पहले हमरा बात- केनाहियो जमीन चाही अहें बंटवा दियौ ना अलिए ये बंटवा भी ला ना आ तऽ हमरा सुनो, जमीन हम चाही बतवाबे ला नहीं एलिए हाँ, हमरा हम चाही अहाँके तऽ चाही। समझाबे ला एलिए समझाबे के बात नहीं, हम समझ समझियौ। गेल छियै, देखियौ हम ई सब सब गलत समझ बात है गेल छै छियै। ताहि दुआरे देखियौ गलत अखनी बात जे नहीं, छै नीक समाज बात में है। पहले बात तऽ सुनियौ ना बड़ा बजै छी अहाँ बोले नहि दै छी बीच में। बजियौ जो कहे कैसे अहाँ जे अखनी जे एना जे एतऽ करै छी अहूँके जे घर छै जतऽ अहाँके मायके छै अहूँके भौजाइ एना करैत होतै अहाँके मम्मी पापा के संगे वहाँ भौजाइ तऽ पहले बात सुनियो पहले बात सुनियो अगर अहाँके भौजाइ अगर अहाँ मम्मी पापा संगे अहाँके भौजी संगे अहाँके ओतऽ अगर एना करतै तऽ अहाँके नीक लगतै बोलो नीक लगतै अहाँके नीक लागक चाहे ना लागक हमरा एनाही चाही जे तऽ अहाँ एतऽ करै छी जेना नहि। अहाँ दोसरके घरमे करब तेनाही अहूँके घरमे चाही। चल एनाही हट होत हट हट ओने देखै छी देखै छी हमरा देखै बच्चा छी के आ देखो कि हमरा केकरो ना देखै छी देखो, हमरा बच्चा चाहे तऽ छै, चाही बच्चा बगल में आबि अपना के एना- जमीन में एना- खड़ा छै अपना जमीन में एना अपना करबाक जमीन में हमर खड़ा नहि छी छी। ना नाच करै छी। हमर दोनो नहि छी, ने हमर जमीन नहि छी। ओने के देखो। एकरे समझलिए हिस्सा छी एकरे ई सब नहि करबाक छै अहाँ सब मिलजुल के रहू ठीक छै ए आ बीच में बच्चा सुरा जाय में हो समझली ना सरपंच छी सरपंच लेखा रही छी, समझली ना देखियौ तऽ ई- अहाँ बाटे लिखे कथि करे एलिए हैं? हम बाटे ला नहीं एलियै हम समझाबे ला एलियै मिलाबे ला एलियै अहाँ सब मिलजुल के रहू हम ना मिले वाला एहि बात मोटकी के नहि से समझै छी एहि मोटकी से एहि सुंदर छियै। चेहरा पर हम मिले वाला छियै हैं सुनियो भौजी एगो काम करो सबसे अच्छा सुनियो जब तक अहाँ के घर वाला नहीं आवे छै एकरो घर वाला नहीं आवे छै भीन तऽ भेबे करते अहाँ अपना घर के सोजा सोजी अहाँ अपना झाड़ पोछा करो ये अपना करते दोन जन झगड़ा उगड़ा नहीं करो आ ए, जखनी अहाँ आते चुपचाप रहियो पहले बात हमरा सुनो कोई घर वाला से मतलब नहीं है जखनी समझली घर ना वाला आते तब फिर भीन करबे के है जेकर देख उ ले लड़- मोटकी मरद ये मरद ले समझ बोला जेतै के तब तू समझ देखै ठीक छियै। हो ना हमरा चाहे त चाहे कोई हालत में जमीन समझ ले डिरिया बजबै छै। हाँ टेरिया बजते ने त किया ई एनो कोनो बात नहीं टोला समाज वाला सब आबै छै तऽ नहि बजै छै सरपंच बजै के लखन लूर रहै छौ सरपंच लखन रहियो बजै के लूर छौ कनी के लूर नहीं है त कथी है हाँ एनाहिते बजै छै माय माय मतारी ये सब ज्ञान नहीं दे फेर छौ हम कुछो माय बतारी पर नहीं ज्ञान नहीं दे छौ केकरा से केना बाजै के से छै झगड़ा छोड़ के तोरा से करे लागू ई सब गलत बात छै एना नहीं करवा के चाही भौजी देखियो ई नहीं समझे वाला छौ अहाँ एक काम करू अपना घर वाला के फोन करू अपना देवर ए के फोन बहक करू पता सरपंच तू ऐसे। जा एलन से कोई घर उर वाला नहीं है समझ ले ना अच्छा हम चल जाइ छी चल जाइ छी सरपंच, ये ये सब तू मेरे केकरा कुछ बुला लेली? घर वाला के फोन कर दियो एकरो घर वाला के फोन करके सब बात मैटर बता दियो और आबे बोले ये हम लोग से नहीं समझे वाला जो टोला समाज से ए नहीं टोल के वएह वाला, होता तू देखै जा छी। नहीं एलन से गाली गलौज हम जाइ छी बाप रे बाप रे गाली गलौज बकै छै भाग भाग जा ई मोटकी के त हम देख लेबै ई मोटकी के हम देख लेबै अकेले तू कथी आबै छै बीच में रे हां बहा के पोता टुनकी वाला देखै छियो हमहूँ तू